दरभंगाक डीएमसीएच में एकटा मरीजक परिजन सर्जरी विभागक परिसर में खूब हंगामा केलनि। परिजन एकटा मरीजक सुइद लेबाक लेल पहुंचल छलाह। विभाग में मरीज के नहि पाकऽ ओ ओतऽ तरह तरहक आरोप लगौलनि। सीवीडी में यह खबर सौ विस्तार कहब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोग देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। बहुत हंगामाक बाद परिजनक मरीज से भेंट भेल, जाहिक बाद मामला शांत भऽ गेल। सूत्रक अनुसार नीतीश कुमार नामक एकटा किशोर के इलाजक लेल आनल गेल छल। बताओल जा रहल अछि जे ओकरा कोनो वाहन से पठाओल गेल छल, मुदा परिजन पैदल चलैत अस्पताल दिस रवाना भेल छलाह। इमरजेंसी वार्ड पहुंचला पर मरीज के सर्जरी सीसीडब्ल्यू में राखल गेल। एम्हर परिजन सीसीडब्ल्यू के बजाय ओकर खोज में सर्जरी विभाग पहुंच गेला। मरीजक ओतऽ नहि भेटला पर ओ हंगामा करय लगला, जकरा बाद स्वास्थ्य प्रबंधक सुरक्षा सुपरवाइजर के फोन कऽ कऽ मरीजक तलाश जारी केलनि। खोजला पर मरीज सीसीडब्ल्यू में भेट गेला। एम्हर मरीज अपन परिजनक लेल परेशान छलाह तऽ दोसर दिस परिजन मरीजक लेल। मरीज के सीसीडब्ल्यू में देख कऽ परिजन राहतक सांस लेलनि, मुदा परिजनक चिंता उचित छल, किएक तऽ डीएमसीएच परिसर में बिचौलियाक मनोबल बढ़ैत जा रहल अछि। जखन अस्पतालक सुरक्षाकर्मी सेंट्रल ओपीडी में उचक्का आ बिचौलियाक प्रवेश पर रोक लगौलनि तऽ हुनक आका तमसा गेल छलाह। सूत्रक अनुसार अपन अपन आकाक निर्देश पर करीब 1 दर्जन उचक्का आ बिचौलिया अपन हाथ में छड़ी आ फट्टा लऽ कऽ ओपीडी गेट पर पहुंच गेल छलाह। ओपीडी में बिचौलिया उचक्काक सक्रियता के देखैत अस्पताल प्रशासन सुरक्षाकर्मी के हुनक सक्रियता पर लगाम लगेबाक लेल निर्देश देलनि। एकरा सुनिश्चित करबाक लेल ओपीडीक सबटा गेट पर अतिरिक्त सुरक्षा गार्ड के तैनात कयल गेल अछि। ओ आबय जाय वाला सब पर नजर राखै छै। बहरहाल डीएमसीएचक ओपीडी में उचक्का आ बिचौलियाक सक्रियता खामियाजा मरीज के भुगतऽ पड़ै छै। कखनो कोनो महिलाक मंगलसूत्र चोरी भऽ जाइ छै तऽ कखनो केकरो मोबाइल हरा जाइ छै। अस्पताल परिसरक कोनो घेराबंदी नहि छै जे उचक्काक सक्रियताक मुख्य कारण छै। संगे बहुत रास कर्मचारी सँ हुनक साठ गाँठक गप सेहो ककरो सँ नुकायल नहि अछि। केहन लागल रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में अवश्य पठाबी और अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर रहल छी तुषार, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।